की हाल समाचार है मनसुखा? अरे ठीक हो मंगला। अरे आ ना यार, हमरा घर में पार्टी है। कथी के पार्टी रे? अरे मुर्गा बनते यार, कुछ लऽ के आ ना, बहुते दिन भऽ गेलै तोरा सामने बैठे ले। मुर्गा? हाँ। अरे वाह, तोरा घर पर मुर्गा बनि रहल छौ? हाँ, हम सोचलियै कि यो मुर्गा तऽ बिना दोस्त के बिना तऽ हम खा नहि सकै छियै, ताहि दुआरे सोचलियै कि तोरा फोन कऽ दै छियौ, आ ना कुछ जोगाड़ लऽ के। अच्छा ठीक छै, राख फोन, हम आबै छियौ। ठीक है। हाँ आ आ हे सुन, व्यवस्था कऽ लिहे। की? वएह खम्भा के। हाँ, ओकर टेंशन तू कैला लै छै। अच्छा ठीक है, ठीक है। कथी हम मुँह देखै छियै? रोज रोज अहाँके ई पीनाइ खेनाइ नीक लगैया? आँय? ओए, तो हम रोज रोज कहाँ पिए खाइ छियै? ओए, कभी कभार भऽ जाइ है, पी खा लै छियै। रोज हम पी के बदमाशी करै छी से कहू ने। रे। हाँ बाबू। ककरा तू फोन? कखनी एलह? कखनी एलियै तोरा ध्यान रहै छै किछो? आ ककरा फोन करै छलियै? बाबू, हमर दोस्त नहि है मंगला? हाँ। हाँ, ओकरे हम फोन केली छल, सोचलियै कि बहुते दिन भऽ गेलै दोस्तके साथमे देखला, तऽ गेलै कि मुर्गा तऽ बनिते है, दोस्तोके बुला लै छियै, एतबा पार्टी सार्टी भऽ जेतै। मुर्गा तुर्गा हम नहि निरहै वाली छै, ओहिना सरतै मुर्गा। रे भाइ, ऐ रे रे, एम्हर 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 एम्हर। की भेला? कनिकबो दिमाग नहि छौ रे? हम सब दोस्ती नहि केलियै रे। दोस्ती करी, दोस्ती करनाइ कोनो खराब बात नहि बाबू छै। की तू कहला चाहे सक से कह। कहलियौ जे दोस्ती करनाइ कोनो खराब बात नहि छै, लेकिन दोस्ती घरमे नहि होइ छै। दोस्ती करी ने तऽ पार्टी साटी बाहरे करी, बुझली ने? घरमे बजा कऽ कोनो दोस्त महीमके पार्टी साटी नीक नहि होइ छै बौआ। जुग जमाना नीक नहि छै, कखन ऊँच नीच की भऽ जेतै कोइ नहि जानै छै, बुझली ने? ताहि लऽ कऽ कहबौ जे पार्टी साटी करऽके छौ दोस्त महीम एहिठाम नहि अयबाक चाही। देखा बाबू, बेफजूल के तू चिंता करे छ। अरे हमर दोस्त ओहन नहीं है, हम दोस्त के आ दोस्त हमरा अच्छा तरीका से जाने छियै एक दूसरे के। अरे हमर दोस्त सन के तऽ दुनिया में कोई होबे नहीं करते, बड़ी मुश्किल से ओहन दोस्त मिले छै। बाप रे बाप, मनसुखा दोस्त फोन केलकै, कहलकै आइ मुर्गा बनि रहल है पार्टी, आइ मनसुखे दोस्त के घर पर होतै। मनसुखा! हाँ। रे मनसुखा! हाँ, आबै छियौ। कहाँ छै रे? बाहर निकल। घर में, घर में, घर में। अरे बाहर अरे। निकल, हमरा बजा ले अपने घर में ढुकि गेलै। दोस्त, एक मिनट, कपड़ा पहिरे छलै यार। अरे या ना। हैया आबै छी, आबै छी, बस बस बस। घर भऽ गेलै, भऽ गेलै। घर में कोई नहीं नजर में आ रहल हो रे। ए बाबू गेलन बता नहीं पर, हमर कनिया तो वही वाला घर में। अरे बाहर निकल ना। हैया आबै छी दोस्त, एक मिनट बस भऽ गेलै, आबै छी। कनिया कता गेलू? कनियो नहीं नजर में आ रहल हो। अरे एते जोर दौड़ भऽ जाय एखन, अरे देखो ओहि घर में गेल तो। देखी। अरे वाह। ही आ लऽ एलियै बड़ा। हाँ हाँ, ओरिजिनल। अरे अरे ब्लू। ई छोड़ना दारू कोनो ही काम। कहलियो चिकना उकना कुछ रखने छी, गिलास उलास लायल छी, गुटखा बीड़ी सिगरेट सब? अरे यार शिट। कखन एलियै? की हाल समाचार हे दोस्तीनी? देखियो, हम दुनू गोटा जिगरी दोस्त छियै। हमरा घर में कहियो मछली बने है तेकरा बजा के खिया दै छै, एकरा घर में बने तऽ हमरा बजा के खिया दै है। हाँ हाँ, किया नहि, अहाँ दुनू तऽ जिगरी दोस्त छी, हम हाँ, तऽ हाँ, दुश्मन हाँ, छी जेना कि अहाँ सब। नहि दोस्त, एक बोलिए, हम बिसरि गेल छलियौ। हाँ। पैसा लऽ लै छियौ आ लऽ के आबै छी। पैसा के तू बात नहीं कहे हे। सुन सुन, ए हमरा पास नहीं। बास। हाय कर, हाय कर। दोस्त दोस्त के कहिया काम एते? कहले जियो तो गिलास लऽ लिहा, चनाचूर सब लऽ लिहा, बुझली? आ गुटखा सिगरेट सब लऽ लिहा, जो। अच्छा बैठ, हम बैसै छियौ ताबे, दोस्तीनी से हम बतियाइ छौ, जल्दी लऽ के आ। कहाँ गेली रे दोस्त? जल्दी जो, जल्दी आ। आबै छियौ। तब दोस्तीनी, की हाल समाचार? हमर तऽ की कहूँ, कनि कनि ठीक यऽ, लेकिन अहाँ बगैर बुरे बुरे चलि रहल यऽ। एगो बात कहू? कहू ने। अहाँ लेकिन बड़ चिकन लागै छी। दूर जा। सही बात। चिकन लागितियै तऽ अहाँ अइतियै ने हमरा से भेटै लए? आँय, एको दिन होइए कि जा जाइ छियै दोस्तिनी के भेंट कऽ आबै तऽ छी? आइ तऽ एलो हँ ने। चलू ने, अयलहुँ हँ ने। आइये। ओ हमर घरवला फोन केलक तऽ। आइये, ओहन घरवला पर अहाँ केना रहै छियै, आँय? दूर जाउ, ओकर तऽ नामे नहि लिअ। दाँत सब केना लगै है कर, मुँह कान केहन बानर के तरह, बनमानुष के तरह लगै है, आ तेकरा पर अहाँ केना रहि रहि गेलियै एते सुन्दर भऽ कऽ? अहाँके तऽ हमरा सनके सिया चाही। से तऽ तब अहाँ खुश रहिती की। की करबै, हमरा माय बाप केना आँखिमे रतौनी धैने रहै, नहि देखलकै जे हमर बेटी केहन यऽ, जमाए केहन यऽ। आ कऽ देलकै। एगो बात कहूँ की? हम कहियो ने ओकरा संगे खुश रहै छियै। सच में? हाँ, कहियो ने। सोच के समझियो कि जे घर में ना हम नाव के लेल छी। अच्छा। हाँ, काम के लेल नहीं छी। एगो बात बताऊं? की? बुरा नहीं ना मनबे? नहीं, अहाँ कहू। जे दिन से अहाँके देखलहुँ ना, हाँ। ते दिन से हमरा अहाँ से दिल लागि गेल। अरे वाह। जखनी जानलियै कि जे अहाँ आबि रहल छियै, हाँ। ओना तऽ मुर्गा आनि कऽ देलक, माछ आनि कऽ देलक, तऽ हम नहि बना कऽ देली। हम तऽ टेरबे नहि केली केकरो घरमे, लेकिन जखनी अहाँके नाम सुनली, हम अपना हाथसँ प्रेमसँ बनेलहुँ हँ ना। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, अहाँ के हाथ के हम खाए के जेबे। दोस्त, अरे बाप रे, हंसी मजाक होइ छै ने, की करे दोस्ती निशाई के हा हा ही ही कऽ लै छियै। अच्छा, चल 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 चल। लेलही लेलही? हाँ, लेलही, लेलही। कथी सब लेलही? दूगो ये दाल के कथी भेजले हन। अच्छा, सुनो आ ना। गिलास लेलही? सुनो ना। हाँ। तऽ दुनू दोस्त आब पियू खाओ। एगो चट चट चटाई उठा दिअ ने, पटिया उटिया दिअ ने। नहीं, यहाँ पर बैठ, यहाँ पर बैठ। नहीं नहीं नहीं। कोई दिक्कत नहीं, यहाँ पर बैठ कर पियो दुनू आदमी। नहीं, यहाँ पर नहीं पीबे, साइड में कर बैठ के पिए छी। अच्छा। लाओ कुछो बीच में वाला लाओ। आना दोस्त, बाहर में बैस के पिए छी। हाँ। बाहर में बैस के लाओ। लो हे, जल्दी से मुर्गा थोड़ा हाँ, जल्दी हाँ, से चढ़ल जाम छै। बनाओ। ओकरा भुजि के राखू। भुज के राखू। बैठ आ। अरे वाह वाह, आज देखे छी आइ मौसमो बहुत बढ़िया के ए मौसम तऽ क्या एकदम आदमी खाए पिए सुनलो वाला है। तोरा फोन कऽ दै छियौ आ दुनू गोरा दोस्त पीबै आ खूब बढ़िया तरीका से। ओहिमे से भी नया साल में मौका नहीं भेटलै यार कतौ जाके। ए कत्ता बुझली कि नहि? घर में बुझबे करै छै हमर बाबू केहन खड़ू छै। तऽ नया साल दिन बुढ़बा गेलै पिनाइ, देख पानी नहीं लेलही। छोड़, पानी के लाबे? बिना पानी के? ए सुखले मार रही। साला कंठ जरि जेतै। हे छाती। कंठ जरि जेतै। ले ले ले, चिकना खो। सिगरेट और ले लिह ना। खा। खो। चीयर्स। बड़ा कड़ा पैक बन गेल है। बिना पानी के तो सदबे नहीं करे, धसबे नहीं करे हम, तो जेबे नहीं करे हम। अरे कलेजा जरि गेलो रे, सीधा माथा पर चढ़ि गेलो तो। बाप रे बाप। पी पी पी। केना तू बिना पानी के पी जाइ छी रे? ना। आराम से पियो, आराम से, आराम से पियो। प्योर हो मगर ब्लू स्ट्रांग है कि कथी है? अब जे है ना जे। स्ट्रैक है, ब्लू स्ट्रैक। मार जल्दी मार, ले मार। आ जल्दी ले। छोड़ नहीं, पहले मारना, जल्दी जल्दी। आह, जल्दी जल्दी मार। बस। आराम से आराम से, एक पैक में हिल गेली, अभी तो पूरा पैक बाकी है का। बाप रे। आराम से आराम से पी, हड़बड़ाई के नहीं है, अगर पूरा बचले है कन। आहा, रे तू हमर जिगरा दोस्त। सही बात। अरे एक दूसरा दोस्त नहीं, भाई से भाई। सही बात की। लोग सब देखे हैं ना तो जोड़े है कि मनसुख का आ मंगला के जोड़े देखा, दोस्त ने भाई है, भाई भाई दोस्त। तू हमारा लिए जान छा, प्राण छा, कोई नहीं है दोस्त। तू कहते बढ़िया ले, ख्याल रखे पहले छी। पी, बातचीत बाद में होते, पहले पी। हाँ। ढाई ढाई पैक मार, जे होते बाद में देखल जेते। आराम आराम से पी, हड़बड़ाई के नहीं है। अखन मुर्गा बनबो नहीं केलो हन। हाँ देख, जा जा जा, आराम से पी ना तू। अरे यार की है यारी निभानी, ओए हे। पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले। पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी। यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले पी- पी- ओ मोरे जानी। पीना पीना जल्दी। पानी में मिले तो लगे पानी जैसा, जब पानी में में मिले तो लगे जवानी जैसा, जवानी जैसा। आ पी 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 आराम से पी। बस एक शेर कहियो। वो छो सर ने पी आराम से पी पी। हुस्न शराब का पिला कर जियो, जो पीता है मनसुखा, उसे पी। मनसुखा हे मनसुखा। अरे तोरी बहिनी सार के ज्यादा चढ़ गेल। रह रह एते पड़ल, अब हमरा जाय दे तोरा कन्या के पास। रह एते पड़ल। कहाँ गेलौ ये दोस्तीनी? ये दोस्तीनी, अरे बाहर निकलू ना। कहाँ अहाँ घर में घुसल रहै छी? कहाँ घर में घुसल रहै छी? सुनू ने, हमर घर वाला देख लेतै। अरे घर वाला यहाँ के नहीं उठे वाला है। घर वाला आब सुति रहल, दारू पी के एकदम बेहोश भ गेलै। चाह चाह। हाँ, आप अपना दुनू गोटा के लिए रास्ता हमेशा हमेशा के लिए खुलि गेलै दोस्ती ने। एतऽ किया ना करै छी, देख लेतै। चल घर चल, घर चल। अच्छा घर जेबै? हाँ। चल। कोन घर में अथी सब लागल बिछौना एहि सब? घर में, एहि घर में बिछौना एहि लागल। घर में चलू। हाँ। दुनू गोटा अंदरे में आराम करै छी। काल्हिके धिया पुता सबके किछु कहियौ ने तऽ बाते नहि बुझैत रहै। ए बे, ई तऽ मनसुखा एहिठाम पड़ल छै। देख देख, ए सार जे पचै नहि छौ तऽ पियै कथी लए छै? कथी लए पियै छै? आइ एकर दोस्त कतऽ गेलै? ई एहिठाम पड़ल छै तऽ दोस्त पी कऽ चलि तऽ नहि गेलै? आँय? हे भगवान, हे भगवान, हे भगवान। देखियौ सार दोस्त केहन छलैया, एकरा पिया कऽ एहिठाम सुता देलकै आ अपने चलि गेलै, चलि गेलै अपने। जाइ छै एकरा कनियाके कहबै, बे उठा कऽ ला पानि तानि मारऽ एकरा मुँह पर। आ कनिया नीक लगै है ना? हमर बेटा तऽ ओहिठाम पी कऽ ओंघरायल छै, तऽ घरमे हे हे ठट्टी की कर के करै छै, के करै छै? बाप रे बाप, आइ तऽ मजा आबि गेलै। लेकिन जे कहियौ, अरे यहाँ के घर वाला से हम नीक छी ना? बाप रे बाप, लाखों में अहाँ एक छी। ओ बड़ पता हमर से दिवर लगुआ बाप पिलुआ। रे हाँ, हमरा नहि सोहाइया। जाहि बातके हमरा डर छल साल सएह भेलै। आँय कह तऽ, ई दोस्तीमे कुश्ती एकरे कहै छै। ओकरा पिया कऽ ओहिठाम सुता देलकै आ ओकरा मौगी सङ्गे ई जे छै रूममे केबाड़ बन्द कऽ कऽ हा हा ठेठी करै छै, हा हा ठेठी। अरे सार रे, रे मनसुखा, रे मनसुखा। ओके। रे सार उठना, रे सार डकैती भऽ गेलौ सार। एना नहि उठतै, एना नहि उठतै। सार सबटा धन लूटि कऽ चोरवा लऽ जेतौ तब उठिया सार। उठ उठ सार। हाँ, जा। रे बाबू। रे सार, घरमे डकैती भऽ रहल छौ। डकैती? हाँ। दोस्त कहाँ गेलै? दोस्त कतऽ गेलौ सार? देखी ने घरमे आ ने डकैती कऽ रहल छौ सार। देख, मना करै छलौ नहि ने बुझै छलियै। या कखनी अहाँ सुता गेलै? सुता गेलौ। हाँ, देख, देखी घरमे, देखी घरमे नशा डकै छौ। दोष नहि छौ, गर्दन काटावला डकै छौ भीतर। हाँ, बहूके संगे की करै छौ? तऽ अब हम बुझलियै कि हमर दोस्त हमरा दारू पिला के आ जब हम नशामे बेहोश भऽ गेलियै तऽ हमरा कनियाके साथी गुड़सर्रा उड़ा रहल हँ, गुड़सर्रा उड़ा रहल हँ। एम्हर एम्हर आ। कहने छलियौ ने आँय कि बौआ रे, दोस्ती करनाइ कोनो खराब बात नहि छै। कहावत छै आ कि अपन सङ्ग नहि दै छै ने तऽ कखनो कखनो कऽ दोस्त सङ्ग अबै छै। लेकिन दोस्ती कतऽ तक? बाहर तक, बुझली? लेन देन, हाँ, उठनाइ बैठनाइ खानाइ पिनाइ सब घरसँ बाहर। मना केने छलियौ तऽ नहि मानलै। अहीके डर छल हमरा बेटा। बाबू। हाँ। जे ने हम बुझलियै कि हम ठीक छी तऽ हमर दोसर ठीक होतै, हमरा की पता कि हमरे पीठ के पीछे छुरा भोगते मगर एकरा छोड़बै नहि सार के रे, छोड़बै नहि एकरा इएह जमाना छै आब कथी ए, मनसुखा तू वाह मंगला वाह बाहर निकल गद्दार कहीं के बाहर निकल घर से घर से बाहर निकल बाहर निकल गद्दार तू दोस्त नहीं साला दुश्मन निकला दुश्मन अरे केहन छा मंगला केहन छा भाई से ज्यादा तोरा विश्वास करे छलियौ दोस्त नहीं तोरा भाई माने छलियौ मगर तू साबित कऽ देलही कि दोस्त हमेशा साला गद्दार होइ छै दोस्ती कऽ के पीठ के पीछे छुरा भोकै छै तू साबित कऽ देलही देख लेली हमर रा। बाबू सही कहै छै आँय? कि बेटा दोस्ती कर जाए तो घर से बाहर घर में नहीं मगर नहीं हम कहलिए ना हमर दोस्त बढ़िया है ठीक है एहन गद्दारी नहि हमरा करत। पहिने से शक छल ह मगर पहिने एते बड़का घटिया से काम केला आँय? छी विश्वास नहीं हो जो अरे तोरा इज्जत पर हाथ देलको आँय तोरा यदि दोष बुझतौ ना रे तोरा से दोस्ती कोनो खाय पियके लेल नहि केने छलौ हँ हँ एकरा जे मोनमे छलै ने ओकर पूर्तिके लेल तोरा से दोस्ती खैर केने एकरा की आँय? ये तो हमर दोस्त है मगर तू ही था तोरा हाँ तोरा की छलो हाँ तोरा अपना केनको शर्म नहीं बुझेलो कथी के शरम हैं कथी के शरम हमरा कथी के शरम बुझैत हर इंसान के एक अपन सपना होइ छै ख्वाब होइ छै जे हमरा एहन घर वाला चाही एहन घर दुआर चाही ओ एहन सब चीज चाही जे कि तोरा में हमरा कुछो नजर नहीं एलै अच्छा दैया कतऽ चलि गेलै हमर घर वाला ओहि टोल से ओहि टोल पूरा खोजलू कतौ नहि भेटलै आय देखियौ तक अगनामे अरे तोरा एहन दोस्त के तो चुल्लू भर पानी में डूब के मरे के चाही कितना हम तोरा विश्वास के लियो हैं मगर तू पीट के पीछे छुरा भोग देला हमरा ई की के- भेलै केकरा छुरा भोकलकै की भेलै आय अहाँ एतऽ की करै छियै अहाँ अरे के की छी करत? के छी अहाँ हँ, अरे एकर पत्नी है हम ओकर घर वाली छियै ए पता अहाँके घर वाला की केलक की अहाँ कहलक तऽ बुझै छलियै कि हमरा यारी दोस्ती कते बढ़िया चले है मगर हमरा पीठ के पीछे अहाँके पति हमरा पत्नी के घर में घुसला घर में उड़ाबै छै दैया के दैया एहने घर वाला रखने छ हैं एहने घर वाला हैं आ कि दोस्ती करे आ दोस्ती के पीठ के पाछू में ओकरा घर वाली संगे जे छै से हाँ लटर पटर करे आँय ई सरदवा के कते समझैये कते समझैये आँय ई तऽ ओही खातिर दोस्ती करबे करे जे जे हमर दोस्त के नीक नीक मौगी हुए आ ओकरा फंसैये जाल में आ तब घर में घुसिये दिने देखार आँय छी आँय ना मंगला। मारि खेलकै रे सरदवा एक एक जगह मिनट एक मिनट रुक जाओ आँय मंगला हम अगर पहले पूछती तोहरे एहन करेक्टर हो तो तोरा से कहियो ना हम दोस्ती करती हो यहाँ तक कि तोरा से बात भी नहीं करती हो मगर तू ऐसा दोस्त हमार केकरो नहीं दिए के चाही केकरो नहीं दबाओ हमारे सामने से रे रे दोसर के की कहबिही हाँ। रे जखन तोहर अपने दही खट्टा छौ तऽ दोसर के दही के खट्टा की कहबिही आ तू हैं? की तू ओकरा साथ में रहबी ना कहि देलहुँ हन हमरा नहि आँखि बताउ गलती अहाँके यऽ हमर नहि छै गलती चल तोरा हम घर में देखबै छियौ एक दिना मारलियौ मुँह कान फाड़ि देलियौ तऽ 4 दिन नहि निकलली आब तऽ साल भर निकल चल तोरा घर में की कहलको कनिया हैं ओकरा जे गलती दै छी हैं रे तू कम कमाए वाला लोक छी साधारण जिंदगी जियऽ वाला एकटा आम आदमी हैं आ ओकरा ओ कोनो मौगीके जे छै ने कोनो मर्दवा जे छै ने बेसी लोभ देखबै छै हँ सपना देखबै छै ने तऽ केहन केहन जनानी जे छै से ओहिके पाछू बहकि जाइ छै आ आइ पछताइ छै साथ पछताइ छै पछताइ छै आइ आँय रे दोस्ती करऽके छौ ने तऽ दोस्ती घरसँ बाहर होइ छै घरमे बजा कऽ नहि बुझलही घरमे बजा कऽ करबही ने तऽ जे भेलौ हँ ने ओहिना हेतौ बुझलिही ओहिना हेतौ एखनो कहै छौ सा सम्हरि जो जिन्दगी बहुत बड़का छौ बुझली ने नहि तऽ जिन्दगी बर्बाद भऽ जेतौ कुत्तो बिलाइ नहि पूछतौ इज्जत प्रतिष्ठा सब चलि जेतौ सब चलि जेतौ दर्शक बंधु अहाँ की देखै छियै सही कह रहे हैं बड़ बुजुर्ग सही कह है यार ई दोस्ती ई सब घर से बाहरे नीक लागै छै घरमे नहि अगर यारी दोस्ती करै छी तऽ घरसँ बाहरे रखू एना जे घरमे लेबै जेना हम लेली छल तऽ एनाहिते हैत दोस्तिएमे ही कुश्ती होइ छै दोस्तिए कऽ के ही धोखा दै छै दोस्तिए कऽ के ही खंजर घोपै छै ताहि दुआरे कहै छी जे भी किछु करै छी अहाँ सब तऽ घरसँ बाहर करू, घरमे नहि, नहि तऽ इज्जत मान सम्मान सब एक दिन बुड़ि जायत, जेनाते हमर बुड़ल हन।